नमस्कार, हम छी ललित नारायण झा और एखन हमरा सब अलीनगर प्रखंड के दरभंगा जिला के अलीनगर प्रखंड के रामपुर उदय गांव में छी और 2-3 दिन से ई गांव अनायास जे छै से चर्चा में आबि गेल छै और एहि चर्चा के केंद्र बिंदु में जे छै से ललित झा छथि। हालांकि जखन ई घटना 13 तारीख के भेल रहे तऽ बहुत रास कॉल जे छै से हमरा लग आबि गेल छल। चूँकि मिथिला में अगर केओ गोटा ललित झा चर्चित छथि तऽ ताहिमे से एकटा हम छी, मुदा हमरा से बेसी चर्चित आब एखन ई ललित झा भऽ गेल छथि। तऽ हमरा अपनो लागल जे सोशल मीडिया खोलि कऽ देखलियै तऽ ललित झा ललित झा ललित झा बहुत बेसी चर्चामे रहै। तऽ शुरुआती समयमे बुझि नहि सकलियै जे आखिर ई की छै, हमर नाम एते बेसी किया ट्रेंड भऽ रहल छै। मुदा किछुए कालके बाद पता लागल और ओनाहियो जे छै 13 दिसंबर भारत के लेल बड़ा संवेदनशील दिन छै जे पार्लियामेंट पर अटैक भेल रहै और तकर बरसी छलै। और ओहिके दिन जे एकटा सेंधमारी होइ छै सुरक्षा में, खास कऽ संसद के सुरक्षा व्यवस्था में, ई एकटा बड़ पैघ जे छै से राष्ट्रीय सुरक्षा के विषय छलै और ओहिमे एकटा नाम निकलि कऽ एलै ललित झा। नाम जगजाहिर छै, मुदा जखन नीक होइ या बेजाय होइ, हर परिस्थितिमे परिवारके तऽ झेलहे पड़ै छै। और एखन ललित झा के माता पिता हमरा संगे छथि, देवानंद झा हिनकर नाम छनि। और एहि परिवारके लगातार आब मीडिया ट्रायल भऽ रहल छै। एहिठाम अहाँ घरके बाहरमे देखबै तऽ एकसँ एक टेलीविजन या फेर छोट छोट यूट्यूबर्स लगातार एहिठाम बनल छथि और एहि माय बापके जवाब दैत आब नहि बनै छै। हिनकासँ किछु सवाल हमरा सब जनबाक कोशिश करबनि। पहिले कहलहुँ हेँ, चाहे ओ नीक होइ या अधलाह होइ, परिवार सबसँ पहिले जे छै और परिवारके ई चीज झेलहे टा पड़ै छै। अपने के कखन ई जानकारी भेटल एहिके विषयमे? बृहस्पति दिन। अच्छा, बृहस्पति दिन जानकारी भेटल। जेनाकि हम सुनि रहल छलहुँ हेँ कोनो कोनो चैनल या न्यूज अहाँके देखै छै, पता चलल जे अहाँ 10 तारीख के कोलकाता से विदा भेलियै। तऽ ई कनि पूरा प्रकरण हम जानऽ चाहबै। 10 तारीख रवि के हम विदा भेलियै। ललित हमरा सबके चढ़ेलनि हँ जी। ओ गाड़ी पर चढ़ा कऽ अपना सबक किछु प्रक्रिया छै, गोर लगै छै तऽ गोर लगाए दै छै जी। 250 रुपैआ ललित झाके रुपैआ हमसब गोर लगाए देलियनि, कहलियनि कि हम बीबी हमर। ओतऽसँ विदा भऽ लगला तऽ कहलथि जाय तऽ हमहूँ जेबै, दिल्ली जाइके छै दोस्त महिमसँ भेँट करै लए। ओ एहिसँ पहिनहियो 1-2 बेर गेल छथि, लेकिन तकरा बाद की भेलै हँ जे हम बृहस्पतिके बुझलियै। तऽ अहाँ सब कलकत्तेमे रहै छी? हँ। कते कते सालसँ कलकत्तामे रहै छी अपने? हम तऽ रहै छियै 40 सालसँ। अच्छा, 40 सालसँ। हँ। अच्छा, और इहो कलकत्तेमे रहै छलाह? हम 2009 मे एतऽसँ लऽ गेल छियै। अच्छा। जे माहेश्वरी स्कूल छै अहाँके आलू पोस्तामे, प्राइवेट स्कूल छियै, कॉलेज छियै, जाहिमे ई पढ़ै छलाह। 8वां क्लाससँ हिनका नाम लिखेने छियै जे ओहीमे मैट्रिक पास केलनि, बी ए पास केलनि। तकरा बाद कहलनि जे साइंस पढ़ब। कहलियै साइंस पढ़ू। तहन ई मेडिकलोमे केने छियै जे फॉर्म तॉर्म भरलथि, ओहिमे फेल भऽ गेला या जे किछु भेला। एतऽ सबटा हल्ला भऽ गेलै जे ओ मेडिकल पास केलनि, मेडिकल। हम तहन एतऽसँ गेलहुँ कलकत्ता, हुनकर कागज पट्टी देखलियनि तऽ ओतेक बृहत नहि। कहलथि जे प्राइवेट जे कोनो मेडिकल छै ताहिमे अहाँ 5-7 लाख रुपैआ यदि हमरा देब तऽ ओहिमे हमर नाम भऽ जायत तऽ हम मेडिकल पढ़ि सकै छी। कहलियै एते रुपैआ हमरा पास नहि यऽ। ओ तकरा बाद एम्हर एम्हर करऽ लगला। फेर जखन पढ़ाइके कोनो प्रक्रिया नहि देखलियै तहन ओ मास्टरी ट्यूशन तऽ फल्लाँ तऽ चिल्लाँ, कोनो मास्टर सरकारी इसकुलमे नहि छै, तकरा बदलामे हिनका 8-9 हजार रुपैआ दै छलनि, ताहिमे ई सेहो पढ़बऽ लगलखिन। मतलब पढ़ै लिखैके हिनकामे थोड़े छलनि, पढ़ाबी पढ़ी, इएह सब बात छै। ओ दिल्ली कतहु कतहु जाइ अबै छलाह, रहै छलाह हमरा लग। एखन तक ओ कमाइ नहि छथि। अच्छा। हँ, एखन तक ओ ट्यूशन फ्यूशन एम्हर आम्हर कोचिंग सेंटर, केओ बीमार पड़ि गेल तऽ हॉस्पिटलमे लऽ गेलखिन, तकरा ट्रीटमेंट करा देलखिन। से डॉक्टर सबसँ किछु परिचय छनि कतहु कतहु। ओहूठाम हमर नाति नातिन किनो छियै जे मरबा खसि पड़लै देह पर, जख्मी भऽ गेला। ई मुखिया सङ्गे गेलखिन हमर भैयारी, केओ नहि मेडिकलमे किनो छै दरभंगामे, आ ललित रहै सङ्गमे। ओ जहाँ गेलै कि सभटा प्रक्रिया शुरू भऽ गेल छै। पढ़ल लिखल छै, बजै भुकैके थोड़े इएह ललित झाके। ललित झा तऽ एहन कोनो खराब आदमी नहि छथि, बहुत बढ़िआँ आदमी छथि। ई एकटा पिताके रूपमे अपने कहि रहल छी। ओना अपना ओहिठाम एकटा कहावत छै जे बड़ है पूत पिताके धर्मे आ खेती उपजे अपने उपजे कर्मे। अपने कर्मे। एकटा निवृष्ट ब्राह्मण छी, बेस राष्ट्रीक झमटगर रखने छी, गणेश जी अहाँ देखा रहल छलहुँ जे इएह हमर जथा पूँजी छै। आओर तकरा बाद जे छै, पहिले कहलहुँ हँ, चाहे नीक होइ या बेजा होइ, झेलऽ परिवारेके पड़ै छै। आब लगातार मीडिया एहिठामसँ आबि कऽ अहाँके पाँचे सवाल कऽ बजे, रहल अछि, 5:30 भरि बजे। दिन एखन कए दिन चलबे करत, हमहूँ अहाँसँ बातचीत कऽ रहल छी। कतहु मोनमे एहन तरहक कोनो एक्टिविटी, कोनो संदेहास्पद जे छै से एकटा अभिभावकके रूपमे एहन तरहक चीज आयल जे ई बच्चा एना भऽ सकैए या एतेक पैघ जे छै से षड्यंत्रमे नाम आबि सकै छै? ना, कहियो नहि भेल। ई विदा हुअ लगला, कए बेर गेलथि, तऽ हमसभ पुछितो छलियनि जे अहाँके की नाम छी, कतऽ जाइ छी, की करै छी, कोनो पता कहू, कोनो विषय हेतै तऽ अहाँके खोज तऽ करब, अहाँके परिचय तऽ लेब। कहलनि नहि, कतहु नहि, 2-4 दिनमे हम आबि रहलहुँ हँ। आ ठीके आबि जाइ छलाह, 2 बेर गेलाह हँ, ठीक 2-4 1 हफ्ताके अन्दरमे आबि जाइ छलाह। हिनकामे कोनो एहन पायल नहि गेल जे एहन कोनो कोनो बेवकूफ छथि कि एहन कोनो षड्यंत्रकर्ता या कोनो एहन आदमीसँ परिचय छनि, सेहो हमरा डेरापर नहि अबै छल। ओहिठाम बंगाली मकानमे हम रहै छी, ओतहु की नाम छियै, पुलिस या मीडिया गेलखिन हँ जे ओ बंगाली सब कहलकै हँ जे ललित भैया तो बहुत अच्छा लड़का है। ओकरा बंगाली भारी वाला सब छलै, से सब सब जमा भऽ गेलै, सब कहल ललित भैया बहुत अच्छा आदमी है, ऐसा कोई व्यवहार नहीं देखने में आया कि वो गलत है। तऽ तखन जे फेर ई नाम आबि रहल छै, एते बड़का ई राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय जे विषय बनि गेलै, 22 साल पहिले संसद पर अटैक भेल छलै, नया पार्लियामेंट बनलै, नया पार्लियामेंट के केना रे की हेतै, की हेतै नहि हेतै, अपना आपमे एकटा संवेदनशील विषय, वास्तवमे संवेदनशील विषय छै। और जे 6 गोटा छै से 6 गोटा के एक दोसर से कोनो लिंक नहि भेट रहल छै। सब सब केओ गोटा कतौ के छै, केओ कतौ और के छै, केओ एहनो जे बुझल रहे जे हाईली क्वालिफाइड लोक सब छै सेहो नहि छै। केओ 12वां पढ़ल छै तऽ केओ मजदूरी कऽ रहल छै, केओ ड्राइवरी कऽ रहल छै, केओ पढ़ि रहल छै। तऽ फेर ई अहाँ जे छै से एकटा जँ अभिभावक के रूप मे नहि, एकटा भारतीय के रूप मे एहि घटना के अगर अहाँ देखै छियै तऽ अहाँके मोन मे की आबि रहल अइ? ई सब पार्लियामेंट मे घुसलखिन हँ, अनको घर मे घुसै छै तऽ पूछै छै कतऽ जाइ छी। हिनका सबके एहन केओ नहि भेटलनि जे ओतेक भारी संस्था मे जा रहलखिन आ केओ टोकतनि जे कतऽ जा रहल छियै अहाँ। एते सुरक्षा गार्ड, एते सबटा विषय पार्लियामेंट मे, आ ई सब बेधड़क चल गेलखिन। कोना चल गेलखिन, ककरा द्वारा गेलखिन, ई बात तऽ हमरा नहि बुझल यऽ किछु। एहन ठाम ई सब कोना चल गेला, साधारण लोक, साधारण घरक बच्चा, आ एहन ठाम ई पहुँच गेलखिन हँ, कोना पहुँच गेलखिन, कोन रूपमे पहुँच गेलखिन, किया गेलखिन? तहन तऽ छथि ई सब बिना काजके, केओ नौकरी चाकरी वाला नहि छिया। इएह सब माथामे आब की माथामे हुनका छलनि, माथाके बात तऽ हम नहि कहि सकै छी। बिल्कुल, माथाके बात अहाँ नहि कहि सकै छी। कएटा सखा संतान अहाँके? 3टा, 1टा बेटी, 4टा। अच्छा, 3टा बेटा 1टा बेटी। तऽ और ओ लड़का सब कतऽ छथि, लड़का लड़की सब? एगो तऽ कलकत्तेमे छथि जी, शंभू झा जी। एकटा ललित छै छथि, एकटा छोटका जे तीनों छी इलेक्ट्रिक मिस्त्री छिया जे हमरा संगे छथि। इएह 3 गोटा हम कलकत्तासँ एलहुँ हँ। वएह चढ़ेलनि ललित झा, हुनके टिकट कटायल छै 3 महीना पहिने, टिकट हमरा पास रखने रहै 3 महीना पहिने, बेसी दिन पहिने कटेबै तखने अहाँके कन्फर्म भेटत। हँ, सएह वएह कटा कऽ देलनि, वएह चढ़ेलनि, ओ दिल्ली गेला। आब की माथामे राखि कऽ गेला, किया जाइ छला, हमरा तऽ नॉर्मली हमहूँ सब पारिवारिक लोक छी, हमरो सबके माय बाप छलाह है या छथि, तऽ एहन होइ छै जे बच्चा एकटा सर्टेन पीरियडके बाद, एकटा एजके बाद बहुत बेसी, या तऽ केओ गोटाके बहुत बेसी बातचीत रहै छनि माता पितासँ, किछु गोटाके बहुत धाकसँ जे छै से कम रहै छनि। तऽ ओहिमे दैनिक रूपमे केहन बातचीत छल अहाँ सबके? बहुत बढ़िआँ बात, बहुत बढ़िआँ लड़का छथि, कोनो एहन बात नहि। ओ कमाइतो नहि छलाह, हमरे खाइ छथि एखन तक। ओ कमा कहाँ दै छथि? ओ ककरो तोरा की देबौ, गरीबेके खुआ देबै, गरीबेके दऽ देबै, तोरा तऽ छौहे, एहने विषय हिनको कहै छलनि तऽ कमा कऽ हमरा सब कहियो नहि देलनि अपने कपड़ा लत्ता खरीदलनि कि अपने किछु कयलनि कि कतहु गेला अयला तहूमे हमरासँ नहि मङ्गै छलाह। अच्छा। हँ, ओ जे दिल्लिए गेला हँ वएह गोर लगाय 250 रुपैआ, 250 मे लोक दिल्ली जाइ छै। इएह सब बात यऽ। नहि तऽ अहाँ दुनू चीज कहि रहल छी, एक तरफसँ कहि रहल छी जे हमरे कमाइ खा रहल हँ छलथि एखन तक एखन तक, दोसर कतहुसँ किछु कओ नहि रहल छथि, तऽ तहन फेर एतेक जे किछु होइ छलै आ फेर फेर अहाँ कहलहुँ जे कतहु ट्यूशन त्यूशन सेहो करै छलथि, करै छला। कखनो कोनो हुनकर एक्टिविटीज पर कखनो संदेह भेल जे कहियो नहि संदेह भेल छल। हाँकुक लड़का सब सङ्गे हमरा लगमे आबि कऽ बैसलनि, कहियो 8 बजे रातिमे आबि गेला, कहियो 10 बजे अयला, कहियो किनो छियै जे गेबे नहि केला। एहने विषय छलनि। कतहु नहि एहन आदमी सङ्गे जाइ छलाह, कतहु एहन आदमियो नहि हमरा डेरा पर अबै छल। आ इहो बुझितियै केओ हिनका सङ्गे हमरा डेरा पर अबैया सेहो नहि कहियो केओ तऽ आयल। डेरा सेहो पोस्ते मे छल अपने? नहि, हमर डेरा तऽ बाबूहाटी मे यऽ, वी I P मे। अच्छा, वीआईपी मे छी। हँ। बाबूहाटी मे। अच्छा। ओहि डेरा पर केओ नहि हमरा आयल। इएह जाइ छलाह कि कतहुसँ अबै छलाह कि भायसँ भेँट करै छलाह कि भाय सबसँ टेलीफोन, हमरा टेलीफोन लगबैए ने, टेलीफोन केओ करत सएह सुनै छियै। हम सेठ साहुकारके बीचमे रहैवला छी सब दिनसँ। हम अनुष्ठानी ब्राह्मण छी, हम कतहु घरे घर सेहो नहि पूजा पाठ करै छी। हम अहिना सुतल बैसल ककरो टेलीफोन आयल कि ककरो गाड़ी आयल, ओ उठा कऽ लऽ गेल या टेलीफोनसँ बजा लेलक, तखने गेलहुँ, नहि तऽ पड़ल छी अपना घरमे खाइ पीबै छी। एखन अहाँके गाँव बेस चर्चामे आबि गेल छै, सुकरमे नाम कि कुकरमे नाम वाला बात, लेकिन हमरा लगैया जे हम एहि रोडसँ कतेक सए दिन गुजरल है, लेकिन एहिठाम रामपुर उदय नामके कोनो गाँव छै से हमरा स्मरणमे नहि छै। आइ तमाम तरहक मीडिया प्रशासन सेहो आयल हैत, अबैत हैत, एबे करत। मोनमे कचोट भऽ रहल अइ जे एहन तरहक चीज नहि हेबाक चाही छलैए? न, ई जे सांसद भवन गेला, हँ, एहन सुरक्षित जगहमे अपना मोने कोना चल गेला, ई तऽ भगवान जनथिन। हुनका घरो नहि आन जाइ छै। बिल्कुल। ई सब कोना ओहन सुरक्षित जगहमे चल गेलखिन जतऽ हजारो सुरक्षा गार्ड छै, जकरा किनो छियै जे अहाँ जेबै तऽ घंटी टनटनाय लागत जे हिनका संगमे की की छै, ततऽ चल गेलै, कोना चल गेलै, ई विषय तऽ हमरा लगमे नहि यऽ। बिल्कुल। ई तऽ वएह बता सकैए जे कोना गेलियै, की विषय लऽ कऽ अहाँ गेलियै। तऽ हमरा सभक माथामे एहन कोनो बात कहियो नहि देलनि आ नहि कहियो बुझि सकलियनि जे ई कतऽ गेल। अपना मोने गेला, अपना कहियो कऽ नहि गेला जे की बाटे जाइ छी, कोना जाइ छी, की करऽ जाइ छी। हमसभ पुछबो केलियनि जे एते जाड़ होइ छै, तू जैकेट पहिर कऽ जमा कपड़ा लत्ता पहिरे लए लऽ कऽ जाइ छह, कोनो बोरा कम्बल तऽ नहि लऽ जाइ छह, तऽ आओर बीन तेहने विषय लऽ कऽ गेला, 2-4 दिनमे आबि जायत। आ ओहि बीचमे ई की भऽ गेलै जे हमसब बृहस्पति दिन बुझलियै, सेहो आन आन कहैत आयल हँ। प्रशासनसँ की अपेक्षा है, की उम्मीद करै छी, प्रशासनसँ की आह्वान करऽ चाहबै? लड़का बिल्कुल ठीक छथि, लड़कामे कोनो अवगुण नहि छनि। प्रशासनके छानबीन कऽ कऽ छोड़ि देबाक चाही। छानबीन यदि ओ करथिन तऽ किछु नहि भेटतनि। यदि जजो लगमे ओकरा लऽ जेथिन तऽ 2-4 टा ओ किनो छियै तारीख दे डेटमे जजे कहतनि जे फालतू का लड़का है, कोई इसके ऊपर क्लेम नहीं है, इसको रिहा करके छोड़ दो, अपना गाँव जाएगा। एहन कोनो चीज नहि भेटतनि लगमे, एहन लड़का ओ अहियो नहि। ओ दोसरके फायदा करै छै, अपन खून दऽ कऽ ओ दोसरके बच्चाके जियलकै हँ, थानाके शिविरमे जाकऽ खून देलकै हँ जाहिसँ ओ बच्चा जीलै हँ। जे ई 3 बेर खून देने छथिन अपना शरीरसँ, जाहि दुआरे हिनका बीमारी पैदा भऽ गेलनि, जे बीमारीमे हमर लाखो रुपैआके खर्चा यऽ। कलकत्तामे ठीक करेलियनि, ओतऽ हमरा नहि सम्हरल उठा बैसी केनाइ, तहन भाय गाम लऽ अनलकनि, तहन माँ किनौ छी उठा बैसी करेलकनि, लाखो रुपैआके हमर खर्चा ओ केने छथि। हमरा नहि रुपैआ, तहन लोकल रुपैआके लऽ जाकऽ दरभंगामे कर्ज उठा कऽ बेटा के माय के छोड़ल जाइ छै? बिल्कुल, कतऽ किया छोड़ल जेतै? हँ, बेटा हमर या हमरा जे होइए से हमही बुझै छियै, ककरा कहबै, भगवानके कहबै ने। हिनकामे कोनो एहन दोष कहाँ पायल जाइए, हमरा तऽ बिल्कुल निर्दोष देखाइ दैए। आब कोना भऽ गेलै, कोना ई कऽ देलखिन, ओ जनता बेसी हमसब की कहब। प्रेस तऽ लगातार एखन बनल छै, प्रशासन सेहो किछु पूछताछ अहाँ सबसँ केलनि हेँ? पुलिस, हँ, पुलिस आयल छलाह रातिमे 7:30 बजे। ओ आबि कऽ पूछताछ एना सभक टेलीफोन लेनाइ, ललित की करै छथि आओर भाय की करै छथि, कए गो बच्चा अइ अहाँके, सभक टेलीफोन नंबर, सभक फोटो, छोटका बच्चा कतहु छलाह तकरा कहलनि टेलीफोन कऽ कऽ बजबियौ, एक बेर हुनको देखबनि, हुनको से गप करब। सबसे देख सुनि कऽ की नाम छी, ओ 4-5 आदमी छलाह जी। 2-3 गो राइफलमैन छलनि, एगो दफेदार जे होइ छै से छलनि, एगो अपने 6-7 हाथक छलाह लम्बे लम्बे। वएह सबटा प्रक्रिया टेलीफोन हम दऽ देलियनि। कहलियनि सरकार ओहिमे हमरा जजमान सभक टेलीफोन अछि से नहि लिख लेब, कहलहुँ सब बढ़िआँ छियै, बड़का लोक छियै, ओकरो माथामे हेतै नहि जे पंडीजी कोनो कोना फँसि गेला की भऽ गेलै। बिल्कुल। तऽ ताहि दुआरे हमरा तीनू बेटाके टेलीफोन लऽ लिअ, हमर टेलीफोन लऽ लिअ, इएह सब कऽ कऽ ओ कोनो मतलब हमरा सब परेशान नहि, कोनो अमर्यादित बात, कोनो अमर्यादित, एकदम बढ़िआँसँ पूछि कऽ। ओ हरदम इएह कहै छला अहाँ सबके विषय पूछि लेलहुँ हँ, किछु करै लए नहि एलहुँ। जानि सकै छी एकटा वृद्ध माता पिता के ई दर्द छनि। और वास्तव में अपने कहलहुँ हँ जे मीडिया ट्रायल जखन होइ छै तऽ मजबूत से मजबूत आदमी के तोड़ि दै छै। और दुनू चीज छै जे ई एकटा माय बाप के रूप में जे ई बात कहि रहल छथि ओ हिनकर बातचीत छनि, और देश के जे सुरक्षा व्यवस्था के जे बात छै ओ पूरा देश के बात छै। एहि गाँव में हजारों गोटा रहि रहल छथि, मुदा आंगुर हिनके पर किया लगलनि? या एहि देश में 8टा केंद्र शासित प्रदेश छै और 28टा राज्य छै, ताहिमे सँ 6 गोटा होइत छथि और 1 गोटा जे छै से मिथिलासँ सेहो अबैत छथि। तऽ बहुत रास बात छै। हिनका लोकनिक जे पक्ष छलनि हेँ से जनलियनि हेँ, जे अवस्थामे छथि सेहो देख रहल छियनि। मीडिया ट्रायलसँ लऽ कऽ प्रशासनिक ट्रायल जे छै से चलबे करतै। लगातार मीडिया घरके बाहर बैसल छै, ओहो अपन काज कऽ रहल छै और हिनको सबके सफाई देबहेटा पड़तनि। मुदा जे परिस्थिति छै ओ जेना जेना जाँच आगाँ हेतै तकरा बाद चीज और साफ हेतै। हमरा सब इंतजार करै छी जाँच के, जे जाँच प्रक्रिया जेना जेना तेज हेतै तेना तेना एहि घटनासँ संबंधित बात पूरा परिष्कृत भावमे निकलि कऽ औतै। ताधरि के लेल अपने लोकनि से एतहिए विदा लेब और एहि घटना के अपडेट पर हमरा सब नजरि बनेने छी। जे किछु अपडेट भेटतै, चाहे नीक भेटै वा अधलाह भेटै, से अपने लोकनिक लग सोझाँ लऽ कऽ आयब। ताधरि के लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।